हिनकर फोन खटिया पर आ तऽ बड़ा डिरियाइन बजनि ककर फोन रहै? उ कस्टमर के फोन छलै तऽ उ बेरी बेरी फोन करते रह गेलै ने। हाँ। तऽ ओकरा हम गारि बाकि देलियै। किया बेरी बेरी फोन करनि? किछु कहने होतै ना? नहि, उ खाली कहै पाइ खतम भऽ गेल, पाइ पैसा खतम भऽ गेल। रे साला, हमर पैसा तऽ हमरा जेबमे ने रहतै तऽ पैसा केना खतम भऽ जेतै? हेलो, हाँ, एगो चुम्मा देथुन ना। आहा, मीठ छल। ए खट्टा नहीं छल, मीठे छल। डरो होया हिना पड़ी। बाबू। हाँ। लेथुन, कहलियै ने कि हाँ, जे रात हिनका खटिया पर फोन बहुते देर तक डिरियाय, ककर फोन छलै? हाँ। हिनकर फोन खटिया पर आ तऽ बड़ा डिरियाइन बजनि, ककर फोन रहै? उ कस्टमर के फोन छलै तऽ उ बेरी बेरी फोन करते रह गेलै ने। हाँ। तऽ ओकरा हम गारि बाकि देलियै। किया बेरी बेरी फोन करनि? किछु कहने होतै ना? नहि, उ खाली कहै पाइ खतम भऽ गेल, पाइ पैसा खतम भऽ गेल। रे साला, हमर पैसा तऽ हमरा जेबमे ने रहतै तऽ पैसा केना खतम भऽ जेतै? बात उ नहि छै बाबू, बात उ कस्टमर केयर फोन एहि लए करै छै जे आपके मोबाइल में पैसा खत्म हो गया है, कृपया आप रिचार्ज करा ले। अहाँ ई सब बात केना बुझै छियै? मोबाइल चलबै छी तऽ बुझबै ने बाबू, पढ़ल लिखल छियै ने, कोनो लिखल पढ़ल छियै जे? हम सब मुरुख चपाट छी, की बुझब? तऽ उ तऽ रात भर कैला फोन कलकै? कैला जे वही पाइया के बारे में फोन करे तऽ ओहि पर हम गरिया बैठलियै। हिनकारी पारि देलखिन? हाँ, तो उ तब रात भर फोन करते रह गेलै। तामस में? हाँ। ओ हिनका कह के मतलब कि उ बेरी बेरी फोन करे जे पैसा खत्म हो गया, पैसा खत्म हो गया, तो हिन कहलखिन कि हमरा कुर्ता में के पैसा खत्म हो गया है तो हम न समझेंगे। हाँ। की तो गारि पढ़ देलखिन बेरी बेरी फोन केला पर, तकरा बाद उ लगातार करते रह गेलनि। हाँ। देखथुन उ मोबाइल रिचार्ज। अच्छा, कोनो बात नहीं छै। हमरा भेला कि जे बुझाइ बेटा फोन केले रहे। नहीं तऽ बेटा फोन करते तऽ अहाँ पर कि हमरा पर थोड़े? हाँ, वएह बात छै ना, हाल खबर लिअ लौटा देलियनि बाबू, ठीक छै? कहली कि जे जाइ छथिन तऽ साँझे खन अयथिन ना? हाँ हाँ। आँ? साँझ। ठीक छै, सबेरे सकाल चलि अइहत। एगो ने सुगर सनकि गेल छै। ए, आ कुछ केते के पिछुआरा में सिंग लगा के आ सूती कपड़ा जकाँ से उदार देलकै या। कहलियै ठीक छै, चली है सबेरे। हाँ। ठीक छै। हाँ, ठीक छै। हाँ, जाने माना बहुत दूर आ गए हैं हम, अब फ्री होकर बतिया सकते हैं, कोई इसमें अथी नहीं है। वीडियो कॉलिंग थोड़ा फोन करते हैं। रखिए। हाँ हाँ, बाप रे। ऐसे कहीं तुम नाच कर रही है बेबी, मुझको देखकर तो राहत ही नहीं होता। डार्लिंग, हमने चाह के बात करो। आहा, अब वीडियो कॉलिंग फोन करो। हेलो, ओह तोरी के रिंगे जा रहा है। हाँ, हेलो, हाँ, क्या हुई? ठीक हो कि नहीं? कथी ले लायो रे? आ तो पूरा बनैया सुगर हो गइल, आ तो मार गला पड़तो। सुगर मार मार। अरे बाप, अरे बाप, अरे बाप नहीं, अरे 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 बाप, अरे बुढ़वा हो गए रे, भाग रे मम्मी, भाग लो पर शो की कौन से। अरे बाप रे, बुझाया सुपारियो फूटिया गेल होता, ओ बचलै ने, फूटि गेल होते इतनी चोट। छौरी से की बात करू? हालत खराब कऽ देलक बाप रे। अब छौड़ा सब बंसुकर के नाम समझ के हमरे बंसुकर बना के दे देना, दे देना। बाप रे, आज दिन से हम कोठली में बात कऽ लेब, डर से ट्रंक में घुस के बात कऽ लेब, लेकिन ई जे अथी में नहीं आब। आ अरे बाप रे, आहा। बतियाइते जे दुनू भाइ। काकी, ये काकी, ये काकी, ये काकी। की भेलौ? बुढ़वा में बैठ के बात करै छै केकरा दुन छै? के? बुढ़वा, अहाँ के बुढ़वा। इम्हर आ ना। कथी के? गेहूं में बात करे छै बुढ़वा, अहाँ के बुढ़वा छौरी से बड़का हमर मोबाइल से। सासुर? हाँ। छौरी से? वएह जे हम गोचा पर बनैया चुकल छौरी से गप करी। दू तीन गो लाठी मारली बनैया चुकल के चलते में, मारली की कपार फोड़ले, नहीं ना कहाँ लगा नहीं पता। हमर ससुर तोरा गहूम में गप करे छली? हाँ हाँ, पूरे गहूम ढांग देलकै। हम मारलियै दू तीन लाठी बुढ़वा के, हमरा में बनैया चुकल आ वो समझ के बुढ़बे के मार बैठले दू तीन लाठी। गे गे बुढ़वा मरल की जिलल हमरा नहीं पता। मार किया नहीं देले? खत्मे कऽ देने रहिते। शक हमरा होइ छल बुहक पोता बुढ़वा पर। हाँ, जँ हमरा जाइ छलियै लगमे किछो पानि देबै, लोटा उटा देबऽ, तऽ ई बुढ़वा मोबाइल चोरा के रखै छलियै, रात रात भर मोबाइल से बजैत रहै। आ मार दे दिए जे गौवा समाज हमरा ओकर केस कर देते रहे, मार देते रहे हमरा। केना देखलियै? ई देखी देख ना है हमारा आबै छली ना तऽ हमरा को नहीं पता जे बनैया छुगर है, वएह लाठी उठेली, मारते मारते देली दू तीन लाठी। तो तऽ दू तीने लाठी मारलही है, अब भंडा फुटि गेलै ना। हाँ। जे बुढ़वा गेलौ केम्हर? उधरिया में हो, चलू देखे ले। आँ? चलू ना देखे ले, उधरिया में हो। बात करे तो छौड़िए से। अंगना में, अंगना में तऽ ओकर खुरदन करबै, कियाकि इएह दिन के इंतजार छलैया हमरा। हाँ। कतऽ गेलै? चल तऽ। चलू। चल तऽ, आइ तो की पिटलही, चल तू। आइ आइ बुढ़वा के, बुढ़वा के कुल छौरी से बात करनाइ छोड़ा न देलियै रे। एते दूर तक खोजली आ बुढ़वा गेलै कतऽ? झूठ तऽ नहि बजै छै, उधरे गेल होय। कहाँ कतऽ छी रे? हाँ। अरे डार्लिंग, अभी हम समझो आसमाने में है, कोई नहीं देख सकता है। माँ गे रे। आसमान में। दूर हो अरे, उतर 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 ना तू, उतर। हाँ। अरे बुढ़वा। अरे बुढ़वा। बुढ़वा, अहाँ सब नहीं बाजू, अहाँ सब हटू, अहाँ सब हटू। तू हाँ, जाई ओकरा ना देख गेल ले। छ त अच्छा से जान। हाँ, तो नीचा उतारबे कि चढ़ ए दियौ? रे। चढ़ दियौ। ए। उतर ले तो। तू जाई नहीं गेल छ त अच्छा से जान, एगो चुम्मा दे डार्लिंग। बाप रे, के हमरा से के सतबा मातारी तोरा ए। लगल छै। उतर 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 सासू ले। कहाँ तेरी? उतर ले बुढ़बा, कहि दै छियौ, उतर उतर ले तू, उतर। नहीं उतरबै। हेलो, हाँ। रे उतर उतर ले, बदर खसा उतर। तो उतर बोहक पोता रे। तो कहै छी भर रात ई बुढ़बा के फोन किया डिरियाइए? आ हमरा कहिए कस्टमर के गाइड पढ़ देली तऽ हमरा बाप तारी के गाइड पढ़ैया। उ देखियौ, देखियौ ओहि बुढ़ा के। ऐ ऐ, ई पर मोबाइल। ए। मोबाइल, मोबाइल ला बुढ़बा, मोबाइल, मोबाइल ला बुढ़ा। बाप रे। के है लाइन पर? हेलो। रात में हमरा नींद। हेलो, के छै गे धोचिया के सौती गे? साउस बने के एते शौक छु हमर तऽ सामने से आ ना। आ तोरा हमरे बुढ़वा अथी ससुर भेटल छौ तोरा? रख, तोरा से तऽ आब हम बतियाबौ। रख तू पहिले। बूढ़ा ठिया रे, ककरा से बतियाइत रहलैया तो है? जाउ अहाँ सब, केकरो कहबै नी, जाउ। आब बेटा के फोन करै छियै, कहै छियै जे बाप अखन बूढ़ नहीं, आब जवान भऽ रहल छौ, बियाह कऽ दे।